तू जे ब्याह करै छियै तऽ एके बोली पर जौन चलि आबै है आँय से तू हमरा कहता। तो जो वो गाछी जो पूरा चतरल है, पूरा जो ठाड़ जे खेत में चलल है, ओहि के कारण से वो बजबो नहीं करे ओहिमे कुछो, तऽ कहि तै के कथी? ये हमर सोना दुलरी के टेंशन केला लै छियै गे? नहि उपजै तऽ अपना तऽ पैसे पर सुतै छी, तऽ हमरा कथी के टेंशन? आँय, उपजू आ नहि उपजू। गै सुन ना। कथी? खिसिया गेलियै? कथी? आ लेना लेना, हमरा पैसा के घमंडी नहीं है, बुझ भेलै ने? खेती पाती हम करबे करब, लेकिन जौन केकरा खोजी से कहबे तब ना। आदमी जानवर थोड़ा जौन में खटते। तऽ गई एकटा असगरुआ है तऽ उ नाकुर नुकुर करैत रहे, ओकरा एक बोली में सुनाय है। तऽ असगरुआ है तऽ असगरुआ के जाओ अथी करू, छोटू है तऽ छोटू के करू। गई अपन नौकरबा तऽ उ सार रहे पेंटिंगे पेंटिंग में, एक बीता के है ने सार, एक कथू कहै छी तऽ करबे नहीं करी। हमरा गोर लागै छी, कहत मालिक भऽ के हम गोर लगा जाऊ नौकर के। नहीं काम करे से गधो के बाप कह पड़े। गई सुन ना गई, आदमी गई सुन ना मौगी, काम सुन करे ना वाला नहीं केकरो कह। गई ई मौगी नहीं टेरा वाला जाइ छी केना तो कसगरुआ के तऽ गोर मुँह लाइ के तऽ काम करा लिअ पड़तै आ 500 रुपये लेते ने आ बड़ करते तऽ एक गिलास दारू पीते। अगे मौगी छे दांत वाली गई गे गे तो नहीं सुन ले अभी जगह लगे दांत वाली। आती उखड़ल कोई बा, आती उखड़ल ह घरे बिते आई गे। गेलो कथी भेलो? चोनरा लगी कोरी बा। रे बा गे तू एना नीचा से ऊपरी देखले एम्बुलेंस केना बन गेल छे गे? देख। आय एम्बुलेंस छी हम? पूरे एम्बुलेंस जगह हरियर लगे छे। तोरा बीमारी धैलो ना तैमे भरना करवा ल जब हॉस्पिटल। 5000 रुपया जे देलियो ला तक इनका खर्चा भ गेलै। कथी खर्चा भ गेलै? रोबा गे तू खर्चा कथी में भ गेलै? चाउर हमर रहियो 2.5 किलो आइने देले, आधा किलो दाल आइने देले रहियो, 2 किलो आलू आइने देले, तू खर्चा कथी में कले लेगा? देखनी छी सब चीज सेटे सेटे पेर लिया किन के ले लिया। रे बा गे तू एम्बुलेंस बने में खर्चा कर लिया? हां थुथुर छे सार कमाई में हमरा ये के पसीना एना के चुइत रहा आ तू एके बेरी 5000 रुपया उड़ा देली। त केकरा लागी उड़ैली? ए ते शौक सिंगार आई के लागी करे छी कि ना? आ अलुआ के लागी करे छी। अब हम देखी छी केना जाजू काम करे सार नहीं त कथी के सार? अच्छा, कथी के सार कहि लगे? दोसर मौगी साहब के 5-5 हजार के साड़ी रोज लगाबिए आ हम 2500 के ए, किन ये तो लेलिए। जकरा रहत से लगा, जकरा गरीब रहत से कते से लगाते? गरीब छी तकर मतलब कथी? चार 5000 रुपया में एक महीना हमर घर के खर्चा चल जा, तू एके बेर में फूक देलिया। गरीब छी तकर मतलब हम कथी? काम नहीं करे जाबू, तू देखी छी जो। देखी रे क्यों नहीं करे? हम देखी छी केना देख करे। रे जी क्यों नहीं करे? काम करके लाबै छी आ ये तू खिखिर लाज हाँ, करे तो छे। नहीं करबे तू काम त हम घर छोड़ के भाग जेबो। जो ने ता बात हो तो हमरा से छोड़ के हाँ चल रे जेबे। बास नहीं होते त। की भेलै, की भेलै? हां मालिक ए मालिक नमस्कार। अरे नमस्कार नहीं करे पड़ते, हम बुझलियो बुझलियो। आ सुन एकटा काम है तोरा से। कथी? जेबे कि नहीं जेबे पहले से पहले क्लियर कर। पहले कहब कि नहीं कहब से पहले कहू। खेत में काम है के छकरा पर तू गाछ और के। हम फ्री में नहीं जाए। रे फ्री में नहीं कहै छियौ असगरुआ, पाइ दऽ के कहै छियौ। हाँ यौ तऽ हमहूँ कहै छी फ्री में ना जाए, पहले पाइ दू। रे कहि तऽ एकरा कुछो, कहि तऽ, कहि ने कुछो। कही पैसा बोल देबे, हम बोल काम करती तब। नहीं पहले काम करबै तब पैसा लेबै, ओहन काम ना जे पहले पैसा लेबै तब काम करबै। रे असगरुआ सुन तऽ, इहो हमर नौकर है। हाँ। तू हमर कोनो काम काज करै छै, तू तऽ नौकरे छै, तऽ ई नौकर के काम करे है तब पैसा दै छै केना? हाँ हाँ। यौ तऽ तू मालिक केना अपने मेरा काम पहिले पैसा हाँ, लेबे? तऽ सुनू एगो बात कहै छी, ऊ अहाँके नौकर है तऽ ऊ अहाँके चूल्हिया नेबार नौकर भेल, सब दिन के बकरा नौकर भेल। हम अहाँके सब दिन के बकरा नहीं छी, ताहि दुआरे पहले पैसा देब तऽ हम काम करब आ पैसा नहीं देब तऽ अहाँ सिटी लाइन पकड़ि लू। सार हम जन छली ई थुथुर पानी करबे करते, लेकिन आप कथी करबे, जन तऽ भेटे नहीं कतौ, आ केनाहितो के एकरे तेल लगाबऽ पड़तै। सुन असगरुआ, एना कर तू काम खत्म कर लिहा आ तखन ते नोट पकड़ लिहा। यौ मालिक ओहन बुद्धि न सिखा यौ, उधारी में तऽ यहाँ के खेत में हम लातो न धरब। कथी कहलियो कति निक काम है कोन लो ढोवा न घर में। देखी ने पहले पैसा देते तब काम करबे। तो ये काम कर हम एंटी पे लगी पहले काम कर दिए। नहीं अब नहीं खर्चा करबे कत जरूरी ना है, पहले हमरा पैसा चाहिए तब हम काम करबे। कत करबे त पहले काम करबे तब। नहीं पहले हम पैसा लेबे तब काम करबे। ए कनिया कनिया झगड़ा नहीं करा, ओकर काम करे के मन है कि नहीं है? अरे काम करे के पूरा मन है यौ छोटू, काम करे के पूरा मन पहले चाहिए टका। तो यहाँ के तो पैसा देबे करो, यौ काम मालिक। करबे तब ना देब। अहाँ के नौकर अही के पसले, यहाँ भला आदमी के काम है ते पैसा है ते कहू ना रे जाओ। रे रे असगरवा रे, अरे घर पर खर अपने बो गेल पीस हैं त ते के केला पैर करै छै। बुझै छी हम गरीब दुखिया छी आ शान पट्टी देखबै छै मालिक के। हाँ। ई बढ़िया बात नहीं हो। छोड़ दियौ, हम फ्रीए में पीसब। सुनू ना मालिक, हम कथी कहै छियै? हाँ, कह। कोनो घर में राशन पानी न है। हाँ। जे पैसा दे ने दियौ पहिले तऽ हम राशन पानी। देखी नहीं छियै, एम्बुलेंस बनल से नहीं देखै छी मालिक अहाँ? ए महिला आई पेन तोड़ते नहीं। महिला है मर्दाबा। यो मालिक, उघाड़ ही मर्दबा। कुछ पैसा है तो दे दियो ना। कुछ कनी मनी। पैसा कथी, पूरे पैसा लेबी रोज ले के। ले ले ले। अच्छा, छोड़ छोड़। कनी मनी ला ला ना। आ, छोटू छोटू छोड़ दह। एकरा पैसे चाही ना। हाँ। हम पहिले पैसे दऽ दै छियै। कुछ मुछ दे दियो। तऽ काम पर रेडी से रहिया। ला 3000 रुपया धर। काम कोन है से बोलू। काम नहीं, अखन तऽ बिसर वाला काम कर लिया। जे खेत में डार चलि आयल है ना। हाँ। गाछ के। हाँ। ओकरा काटि देबै, बाली लाली नहीं होई, कुछो नहीं होई उपजे है। एगो डार के काट देबे के है। एकेटा के नहीं, हमरा आड़ि पर जते खेत अथी छै गाछ छै। हाँ। उ सबके काटऽ पड़तै। जाओ साँझ देख लो, भऽ जायत अहाँके काम। चलू छोटू। जाओ। लाइबा करिया की? ए जवान है असगरुआ के काम ले लिए, पैसा तो आबे करबी से बात ना है। बढ़िया बा, अखन केना खट देब 3000? लाओ ओहिमे से हिस्सा। हम्म, लाओ ना। भगले की ना? नहीं चार। मारबू ना चपली आबे लगबू हम। ये लाओ ना तो चार। सात देह में हमरा ओहने कमजोरी है। तो हम लाओ ना। जाके पहले कप सिरप पिए। ये बट फल फूल लाइब दै छियै, कोरी बात सुनबे नहीं करी, इहे नहीं करी बार बार। आ भने हम लऽ ले शौक सिंगार करऽ के लागे, उहे तऽ कते दिन हमरा चलत। गे माय गे माय, कहलकै हँ ने बेटा भाई, एते दिन के बाद भेटै छियै। फेसबुक पर प्रपोज तऽ कऽ देलकै, आइ सचो के भेटबी। कते हैंडसम लगी एहिमे, सचो कते हैंडसम लगतै। कथी कहबै, पहली बार भेटबी तऽ कथी के तारीफ करबी? केस के, कपड़ा के, कि कथी के? सब चीज तऽ ओकर बढ़िया है, हेयर स्टाइल, पहने के कपड़ा के लुक सब, मतलब लुके एकदम लगै छै एते गोजेस न जे देखते के देखते मन करी रहे के। देखी तऽ कते एक घंटा से हम वेट करै छी, कहाँ यो अभी हो? कते बेर भऽ गेलै गे, कभी होतै? सर इहे लड़की है कौन है? सर, एकटा काम करऽ पड़लै, मोबाइल में देखऽ पड़लै फोटो। हाँ इहे मजा आबि गेलै। अहाँ चंदा चंदा? अहाँ के छी? अरे हम पहिले अहाँ कहू ना, अहाँ चंदा छी ने? हाँ। अरे हम छमका, हम छमका जे मोबाइल पर बातचीत भेल रहे हमरा अहाँके। कथी भेल अहाँके? अरे हमे छी, हमे पूरे ओरिजिनल छी, ओरिजिनल not duplicate. कहलियो हाफे पेंट पहिन के चलि आयल छियै। ए, गर्मी महीना है ताहि दुआरे हाफे पेंट पहिर के छियै। 100 रुपया वाला चप्पल, 100 रुपया वाला, 100 रुपया वाला। देखलिए देखलिए। देख देख लेली ना? आब सबसे पहिले की करू, हाथ मिला लो, हाथ मिला लो। भेलै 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 भेलै। आ, नहीं नहीं, कुछो होय लागल। भेलै। केंसान मोबाइल में बतियाइ छलियै, कथी भऽ गेल? कते बढ़िआँ छी हम। एना करू ने, कतहु घूमे लागी चलै छी, चलब? आ चल। इहे वेस्ट पहिन के 2-3 हजार वाला ब्रांडेड शर्ट जे फोटो में लगेले छी से नहीं छलै? ओ धरी धराव के लागी, घर में धरी धराव के लागी है। अभी चौरी चाचर में भेंट घाट करे अबै छी तऽ हम इनका सिंपल ड्रेस में रहै छियै। केश में कथी चमेली के तेल लगेले छियै? नहीं नहीं, करुआ तेल, शुद्ध सरसों के। सुनू ने, कहलिए कुछो खाए पिए के मन करिए तऽ चलू घूमि फिर के खा पी के अबै छी अपना सब। ना ना ना, छोड़ दी छोड़ दी, अभी ना खेबै, अभी नहीं खाए के मन करिए। हमर मम्मी पापा वेट में होते, हम जाइ छी अभी तक काम है। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात है। जाओ, जाओ। हमरो बहुते काम है, बुझली कि ना? लेकिन फेसबुक में कांटेक्ट में रहो, फेसबुक से, बुझली कि ना? हाँ, होते होते, दोसर एकदम दिन भेटब। चैटिंग करे, बढ़िया बढ़िया बात सब। हाँ हाँ, जाओ। गम्मा गे सरदुआ, केहन कोरी बात देखी तऽ, फेसबुक पर ब्रांडेड ब्रांडेड शर्ट पहनले, जूता मोजा चश्मा लगा के फोटो घिचले आ हमरा ई सरदुआ प्रपोज करिय। सोचले छलियै हैंडसम है। एते निमन फेसबुक में फोटो धऽ के हमरा बेवकूफ बना के धऽ देलक। सरदुआ क्या नहीं सोचले चले हीरो मिलले, लेकिन हो जे छुछुनरा मुँह जे लगे छलै के छिया के छिया मन कर जाला मुँहे पर उल्टी बले। बाक किस्मत में नहीं हमरा एहन छुछुनर से हम प्यार कर छी। सरदुआ छुछुनरा का भी ब्लॉक कर रुक, ई छुछुनरा हमरा पिछाड़ी नहीं छोड़त तो बक सरदुआ छी। गे गे हम बकरी के मुँह कहाँ पीने छियौ? हम तो तोरा कहि के गेल छलहुँ कि हम कफ सिरप पिए जाइ छियौ, कहली कि नहि कहली? कफ सिरप पिए गेल छली यहाँ? आँय? हाँ। कफ सिरप इहे नशा है जे ये ने हिलाबै आ जुलाबै ये। बड़का बोतल वाला कफ सिरप। हमरे सिखबै? हमरे? हम मूर्खाबे के बेटी छियै, हम मूर्खाबै छियै। एकदम सेटअप सेटअप आ फेटअप हमरा लगे कर। एगो बात कहता, तू मालिक से ढौआ ले लेलक 3000 रुपया, काम से पहिले हमरा ढौआ चाही। क्या? आ, कौन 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 चार मालिक है? ए हाँ, हमरा हमरा जवान जवान मालिक। आब तोरा कोनो मालिक हो जे चिन्हबे नहीं कर रही हो, आ या तू घरे अगर हमरा जे कुछो कहल का तो तोरा हम घर में रह नहीं दे ए, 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 तोरा कुछ नहीं कर एगो बात कहता, कई साल पे हम ई साड़ी ले लिया, कई साल पे मुँह में लेप लिया, याद हो? कोनो जाके बात करी हो। नहीं। ए, तोरा हमरा साड़ी लेवे के हो ना ते एक मन चाउर बेच के ल ले। कोरही बाबा गेला दारू पिला छै तब नमहरी जमबै छै, बुझा छै गाँव के नेता हम ही हैं। ए, ल ले ले बेच के आ फेनु कर्जा आनि के हम फेनु एक बोरा चाउर किन देबू। हम तोरा जरा बचबे नहीं करबै। अब बताइ मलिकवा के कथी करतू नहीं करतू से तू। गे हमर दांत वाली सुन ना। कोरही बाबा दांत वाली होते तोरा मत आइल बहिन। कोरही बाबा दांत वाली जे कह देता कथी करैलो त वो गरै हौ। किसिया के लिया किसिया के के हमर छोड़ ना कोरही बा, हमर जो ना दर पे मुंह मकैया। सुन उ ना निकाल हमरा। बोल की का बोल के बोल की तोहर मरल मत आइल हो ना से लऽ के चल गेलो। अरे सार मालिक कहै छलै कि सार तो दारू पी ले, आ सार सही में दारू पी के ड्रामा कर जाइ छै, मालिक के कहि दियौ। से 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 कर कोरही बा कहै छौ हमरा ओना नहीं करता नहीं सुनाई। हां सटाइ लगा दारू पियल में। देख दारू पियल में तोहर मुंह हमरा हीरोइन से कनिको कम नहीं लगिया। अरे अखने हम तोरा देखे में लगै छौ डोजर दांत वाली, अखने हीरोइन लागै छियौ। उ त लगै छै भोर के, अब के त पूरा लगै छै। धौआ लड़ त काम नहीं करता, चरसा नाप देबै हम। यो मालिक। हाँ छोटू। यो असगरवा एते पीले है कि अपने बहू के अनाम न शनाप बोली है। अच्छा सबे पीना हम गाड़ देले नहीं निकाल हमर नाम सुन ना सुन ना, हम त कथी कहै छियै, गरीब दुखिया आदमी ही कोनो झूठ पैसा बेसी तोरा लग भऽ गेलो। चलिए छोटुआ। ये सुनू ना, हम त देख के चलि एली हुलकी मार के। रे छोटू तो तोरा मलकाइन ने बोल के कोनो काम चलो, मलकाइन ल अपन बात तोरा दावा चाही ना, अब मलकाइन देखी त अब बेसत्तर का धर देतै। आ मालिक गलती भऽ गेल, छोड़ू चलू ना चलू। गलती भऽ गेलै तोरा हमरा कह के चाही ना। आउ ना जल्दी। सार सब नौकर हमर बेकामे के ही, कोनो सार काम के नहीं। जाओ जाओ। या उछलनपुर वाले पानी निकलू त ए असगरवा। अब साये के बोला कथी असगर, चुप रह तू। कथी भेलै? साये के बोला, साये के बोला। उ त फिट है त कथी ओकरा आया सबके कोनो लाज भी धोए के नाता तो काम करै छियै, काम करू बुझलियै, पैसा लगे दारू पी ले कथी या। नमस्कार मलकाइन। नमस्कार के हम तेल डालो। आय हमर घर वाला जब पैसा अहाँ के देना हबा एक दिन के जे काम कर दस गरवा से पैसा निकालो। हां पीली उड़ैली गिरा हमरा समझ या उछल पुराली पैसा निकाल। हम नहीं जानै छियै जे ए भागा त के पैसा कते सब या आ सुनू ना। गाछ में फरे या। अब से से जानब। आ कथी कहली गा? हां अच्छा ठीक है, आ यहाँ काम नहीं कर देल के यहाँ के घर वाला त काल क देते भला आदमी मने से कोई। तू अतल हमरा पैसा से मतलब बेसी बात ने मुंह पर टेप सकने रह मालिक बनैया। ये हमर पैसा लाओ। कौन पैसा? कौन पैसा पिए? आय जाके दारू पीले छौ दारू। ए छोटुआ अहाँ के देखियो अहाँ के घर वाला के पैसा देलक कैला कि हमरा आबि के काम कर, काम निकल के दारू पी के हम पैसा दे ना हमरा। उ बात वा आइल रहे मालिक त केकरा जोरे डील कैले है? हमरा जोरे का जोरे करे छियै? अब असगरवा जोरे डील भेल नहीं त घर आइल कथी त कथी आय पैसा के मालकिन त ओकरा घर के उ है ना जेना हम छियै। आ रुक, आ छोटू छोटू तू ई कह तखनी में एकर घर वाली रहे कि नहीं हो जा? रही रही आ त जे काम लेती से न जानता है। अब हम काम कर देते भाई हम जीती खोटा ना। एक मिनट एक मिनट ही बा। हम हम कह दै छी जनरलपुर वाली काल्हि हमर पैसा चुपचाप वापस कराउ नहीं तो सामान घर में से उठा के ले जाओ चल जाओ। जाओ सुन जा जे मन हो जे अमल कर आगे घर बन जबरदस्त अमल के चलते तू कुछो कर लेबा हैं हम ही से जबरदस्त करै छियै नहीं तऽ हमर घरवाली टिक्की नोच लेता आ जा जाओ ना मालिक जाओ ना मार ठीक नहीं चले सुन सुन क्या हाउ क्या क्या आ नहीं नहीं काचू का चल ना, चल चल ना, चल चल अरे चल घर वाले ए, के सुबह, कल काम कर दिए हाँ पहले घर पैसा हमर चुपचाप निकालब से कह देली अरे घर वाले के समारो सब काम करवाए तोहर घर वाली नहीं समरे करी बा पी के हाथ उखड़ाने छै आई दिने से क्या लगे हम बुलकी वाले चल आ, कुलकी वाली जा तो घर में भागो हमर भागो हमर आ, करी बाबा एगो बात का तू जन्ना का सधो कर्जा उ 3000 केना का सधेबे उ तोहर मैटर हो लेकिन हम नहीं सधवा जब हम नहीं काम करो जबो आज काम नहीं करो जब तो कोनो बात नहीं चल घरे घरे ना अरे तू ओकर घरे। काम क के सधाबी उ 3000 रुपया चाहे चोरी क के अरे सधाबी बस, चल चुप है, रात में काम कर कोई नहीं नहीं उछालना उछालना।